आ स्वेटर ले जाबिए चोलो साड़ी ताना सिरहानी मच्छर जाली ले जाबिए घघरा अंगिया के कपड़ा साजा के कपड़ा ताना है या या नहीं करी ना आदमी ये लो आदमी को भगे ती यार ले जाबिए चलो सिरहानी के खोल ताना के खोल के यौ स्वेटर वाला छ जी हाँ एतऽ आब एतऽ आब कथी लेबै कथी लेबै राख न पहिरा कथी लेबै पूछै छै केना रख रे बोका रख ली हाँ देखियो ई की छियै ई छै चोलो स्वेटर कोन है देखाउ तऽ अरे बोका एहि बैग के खोलो पिन के जा छियो ने एक बेर पिन के जा छियो ने हम देखै छियै ने पिन्ने जरूरिये छै बाप रे हे मैडम अहाँ तऽ हीरोइने जकाँ लगै छै ई जे लगा लेबै तऽ स्क्वायर हीरोइन भए जेबै। दामो कहाँ छै बेसी कतेक छै दाम एकर 318 रुपया 318 रुपया जी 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 बाप रे ये अहाँ के मातबर आदमी मलकैन आदमी दी 300 टका कोन बेसी भेलै हाँ ये बेसी कहाँ भेलै कमे भेलै की और और रंग- 3000 के रंग बिरंग के छै एहि कतेक एकरा कतेक कहै छी एकर एकर कनि कलर जे छै डिसकलर छै की एकर दाम जे छै से 250 टका 250 टका जी वाह ये बड नीक ये ई भेलै चोलो आ एहिठिना से ई दुनू टा चीज के खोलो वाह बड नया नीक- स्टाइल बड़ी नीक डिजाइन छै एकर तऽ बहुत नीक डिजाइन हे 250 टका कनि नीकसँ दाम मिला के कह ने नीकसँ दाम जे छै से ई लगबियौ ने अहाँ एक बेर लगबियौ ने पहिले हमरा दाम कह ने तऽ हम लगेबै दाम हेबे करतै देखियौ कोनो भी सामान आदमीके जे अगर नीक लगऽ लगै छै पसन्द पड़ि जाइ छै ने आदमी के दाम अगाड़ी पछाड़ी होइत रहै छै की लेलको हाँ, हमरा पसंद भए गेल हम ई दुनू टा लेबै तहन ने कतेक दाम कहै छ 318 आ 250 आ फेर 50 कते लेबो करे आ आ आ ए 5 2 700 700 अकाउंटेंट छै हमर बोका हे फेर से कहू तऽ कते कहलिए कते कहलियै? कुछो से कुछो बोलै छै। मुँह में बोली नहि 700 700 की करै छै 700 टका भेलै कते 500 भेलै ने या 200 देलकै तऽ 700 भेलै ने आ आ आ नीके बात कहै छियै तऽ अपनो पढ़ल केना लिखल बात छी करै छै? ओ 300 कहला ने कर हाँ। हाँ? आ 200 एकर आ फेर 50 टका फेर 50 टका तऽ 3 2 5 हाँ। 50 5 से 50 भेलै ने तब भगवान मुँह में बोली नहि देने छै की हे हाँ? आ आ आ के करै छै नीके बात तऽ कहै छै 700 टका केना कहै छै केना दिने देखा लोक ठकै छै अरे 650 से भेला ठकै वाला काम करै छै 550 भेलै 650 नहि हाँ भेलै तऽ राखू 550 की कहै छै ई सब ई सब कहै छै कि जेकर 550 टका दुइटा के हमरा बड़ी नीक लगलै आ घटेबे नहि करै छै दाम ई बोका तऽ 750 टका कहै छै आ आ आ से सब चीज घटे बढ़ा के जोड़ घटा गुना भाग क्या के ओते फिक्से रेट छै ओते फिक्से रेट की अच्छा रहतै सुन ने ई जे तू चलि आबै छै जर जगह ठकै लए ई 700 टका के छै कोन ई दूटा आ आ आ देखियौ 350 आ 250 टका आ फेर 50 टका कते भेल 650 हाँ तऽ 650 लऽ ने आ सएह तऽ मरद पुरुख नहि रहै छै जर जगह ठकै लए चलि आबै छियै ठकै लए केना आबै छै एकर कोनो गोड़ा खेत लिखेलियै जुलूम बात करै छै भाईजी ई यौ 700 के छै तऽ 700 के नहि छै तऽ कते के छै एकर दूटा के 150 टका भेटतै ए दुनू टा के 150 हाँ आ तोरा ई घड़ी के दाम छौ 5 टका देबह ई तऽ 5000 के घड़ी छै ए अपना बेर में 5000 के 150 में देबा तऽ दे आ नहि देबा तऽ उठा सामान जो भाग गाम में चलि आबै छै ठकै लए ठकै लए जाड़ा के कपड़ा जाड़ा महीना बेचै लए नहि दे कभी गर्मी महीना बेच लेबै सुटर लिअ 150 टका दए दै छियै ठकै हाँ 150 टका में 150 दिन घुरि के अब हमरा लए तैयो नहि हेतौ सब कपड़ा छीन लेबऽ ला जाके घर में राखि देबो तू चिन्है छी मसगर्दी है छा दोसर गाम से लिए गाम में बेचै ला धाक देखबै छी गरीब गुरुआ कोई कोनो गाम में कमा के खा सकैया 150 में देबही बोल जा नहीं लेबे तऽ नहि जेबै तऽ चलू लए के ई। हाँ जो नहीं देबो जा कथी लए के जो ने कहै छियौ हम तऽ इहो लए कऽ घर में राखि देबो ए, नहीं दो स्वेटर कथी छी? 150 टका में दे ना हाँ नहीं देबा तऽ नहीं दो स्वेटर जा पैसो नहीं देबा नहीं जो, स्वेटर जो, जो। देबा जा ए, कलेक्टर छी ए जिला के देबही से बात बोल नहीं देबही जो ने कहै छियौ धक्का मारि के अरे। निकालि देबो, जो, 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 बड़ा खराब इहो आदमी राखि लेबो यार। घर में लए जाकऽ निकल ने ले उठा उठा जो सामान का हाथ नहीं लगावा की ए एकटा बात कह था। हाँ। हम मान ले कमा के खाइ छी तऽ तोरा कोन आपत्ति है? तोरा घर में चोरी करबऽ तऽ बड़ नीक। नहि, कमा के खाइ छै तऽ वाजिब दाम लिअ पड़तै ने। तऽ वाजिबे दाम ने छै। हम जे मानि लिअ गामा गामा एते भारी बोइक के जे छै से बौआइ छियै तऽ कनिये फायदा नहि लेबै तऽ हमरा धिया पुता के तोही कमा खिएबह। 150 टका में तोरा 50 टका फायदे दए रहल छियै हम नहि बुझै छियै। एहि फैक्ट्री में तू काम करने छ? कि कपड़ा कीन के लाबै छियै ने हम, बाजार में केना बिकै छै हमरा था छै ने। तऽ जा बाजारे में लए हाँ, लिअ, तऽ ला। जा, जो। बाजार किया जेबै? छोड़ दियौ, पैसा तैसा नहि देबै, जो। ए, पैसा नहि देबह? हाँ, जो। ला ना। ए, फेर नहीं देबै। जबरदस्ती, ए, ए। जबरदस्ती केना करै छै? अरे तोरी उल्टले सामान ले ला, उल्टले जबरदस्ती। जबरदस्ती करै छै। जो तो जो, दे, उठा ले जो, उठा। ए, सामान लावा ना। नहीं नहीं देबै। चल, चल लए कऽ। चल। ए, सामान फेर, लावा फेर, ना। फेर, ए, नहीं दा। बेसी बुझाइ छै यार। जो, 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 भाग। केना करै छै? चल, चल, एकटा, एकटा छै, एकटा छै ने। ए, ई तऽ पैसा देने छै कर। जो। ए, गाम में, ए, सुन ले। ए, गाम में जे बेचै लए आयल छियै ने, उ तकर टैक्स छियै ई। जाओ। तू छी रेंजर। हाँ। हम छी तोरा से 4 बार डेंजर। हाँ, जो, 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 हाँ, जो। जो, जो, ले उठा, जो, करै जो, छै जो। यार। ले जो, भाग जो। जो ने दुआर पर हट ई जो के ने। छौ तो? कोई चेन नहीं छै, तू जो ने, तोरा काम छौ। देखै सुनै में जेना लगै छै इंद्रासन के पड़ी रह। हाँ। आ कंगाल छौ, पैसा नहि छौ। कंगाल छै, फेर खराब आदमी बाजि सकै छै कंगाल के तोड़ि नाम। दै छै तऽ दए दे ने, बड़ मुँह तोड़े जो ने, जो, जो, जो ने कहै छौ, जब ये धकेल के देबौ ने दुआर पर, हटा, दुआर के भारी केने छै, उठा दे। हलेर बोका। जो। भाग, भाग। गरीब के सते भी ना। गरीब। जो ने, जो कहै छौ। ओहिना रहि जेबही सब दिन। जो, जो, जो। कौआ शराब सब बैंक मरि गेलै तऽ भए गेलै। कौआ शराब सब बैंक तऽ तेहन मरै छै ने जे पानि बगैर तरसैत रहै छै बैंक। हाँ, हाँ, जो, हटा, भाग। अरे उठा रे बोका। ई बोका के संग मिला छै और एकोटा सामान नहीं बिकते, जो बिकते सो लए के चलि जेतै। ला। अरे भाजी ध्यान दिया, वो बड़ा गरीब आदमी कथी लए तकलीफ करबै? दै छी? नहीं नहीं दै छियै हमे, भागलक नहि से। भागलक? दे देलियै से बुझै छ? तऽ पैसा जो, लगल जो, छौ जो, जो, तोहर? ए, ठीक है, टैक्स रहै छै, जो। हाँ, जो, जो। गरीब सताए 3 गए। हाँ, जो, जो, जो। धान धार मार बांस। चलू। आ नहि विश्वास है तऽ देख ले रावण करब कंस, तहिना हेतौ। कहि देलियो, चल रे बोका। नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू, जल्दी सब्सक्राइब करू। अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते, ताहि द्वारा सब्सक्राइब जल्दिए करू। धन्यवाद।